अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो वही दुश्मन के जाए सांझ पर तोरा हम धुआं नहीं दिखा दी ते कथी ले हम गाय के कोख से जन्म ले लिए रहे। तनी वही दुश्मन के नाम हमरा बता। जे हो मनहा सार के शब्द सुन के लक्षण के आंसू गिरे लगले। आहा देखो भगवान एकरा हम चरेलिए या पानी पिलेलिए एकरा केतगो ज्ञान छे जे जे काल्हि हमरा आग में जला के मारते ओकर धुआं ई आय हमरा देखा देते। जे भैया एक कोइक से जन्म लेलकै है वही भैया के बुद्धि ज्ञान विवेक कते हरा गेलै नष्ट भए गेलै जे हमरा आग में जलबै ले तैयार छै। लक्षण मन में सोचे यह कारण बूढ़ा बाबा सब कहे रहे जे मानव के सिर पर से ते बांध लगावे जानवर के सिर पर से ते बांध छोड़ावे। फिर लक्षण मन में सोचे मनहा सार तो हमरा बहुत बड़ा बात कह देलक। ई जे हमरा कहल के जे काल्हि तोरा आग में जला के मारतो ओकर धुआं आय देखा देबो। बड़का भैया हमरा आग में जलेते हम नहीं कहबे मनहा के भैया के नाम, हम भाग जेबे। गाय बछरू जब बांधल रह जेते सेलार मारते लोग आपस में विचार करते जे गाय बछरू किया सेलार मारे छे। जेकरा जानकारी रहते उ बोल देते जे लक्षण महीना पंडित के डर से भाग गेलै ते गाय बछरू सेलार मार रहलै। मनहा सार जे उ बात सुन जेतै मानव के भाषा के बुझै छे, बात के समझ जेतै। आ भैया कहीं बैसल रहते भैया के जाके ई सिंह से जीवघात कए देते मार देते किया ती बलवान छे। भैया के जब मनहा सार मार देते तो फिर हम भैया केकरा कहबै? ओ भगवान भैया हमर के हेतै? भैया हमरा आग में जला के मार देते मर जेबै, लेकिन वही भाई पर ने हम हाथ उठेबै ने लाठी उठेबै ने मनहा सार से मरबेबै। लक्षण युवती खोजे लागले जे आब मनहा सार हम तो भाग जेबै, आब कोनो जुगती एहन करी जे मनहा सार हमरा भैया पर आंख नहीं उठावे। जे हो दौड़ के लक्षण चल जाए छे टूटल झोपड़ी में मोटगर रस्सी रहे, रस्सी ले आबै छे आ आराम से मनहा सार के गला में लपेट दै छे, मोटगर खुट्टा में मनहा सार के बांधि दै छे। लक्षण मन मन कहे जे जेहन बात बोललीही वहन तोरा जानवर हम सजा देलियो। लक्षण के व्यवहार देख के मनहा सार लक्षण के कहे लागले हे रे लक्षण रे लक्षण ठीके लागे छो तोरा मैत के आय कोई डेनिया जुगनिया हेर लेलको मैत तोहर दुर्मैत भए गेलौ ये। सुन हे रे माघ महीना पलवा जंगल में हमर जन्म भेलै, ठंडी के कारण हमर my मर गेलै। ठंडी के कारण my हमर मर गेलै, my के कारण हम मनहुआल रहे रहिए। पलवा ओहि समय में जंगल रहे बाबूजी, आब गांव बस गए। सहरसा और दरभंगा जिला के बॉर्डर पर छे पलवा गांव, आ पलवा पंचायत भी छिए। तो मनहा सार कल के जे माघ महीना ठंडी के कारण हमर my मर गए, मन्हुआल रहे रहिए, वह कारण कारू बाबा हमर नाम मनहा राखलकै। आ माघ महीना के वो ठंडी में कारू बाबा एक एक कमल में आधा अपनो रहे आ आधा हमरो ओढ़ा के जिंदा राखलकै। जय हो। अपना जीवित जिंदगी कारू बाबा कहिए ने हमरा गला में रस्सी लगिल के, जबकि कारू बाबा गाय के दूध पिला के हमरा साँड़ छोड़ दिलकै। अपना जीवित जिंदगी कारू बाबा कहिए ने हमरा गला में रस्सी लगल के निखुटा में बांधलकै। आए दुश्मन हमरा गला में रस्सी लगा के तू खुटा में बांध देलिए। तू अगर कारू बाबा के सहोदर भाई नहीं रहती ही लक्षणा, जी हो, हम कारू बाबा के पालल पोसल नहीं रहती है, ताई रस्सी तोड़ के तोरा हम जीव क्या देती हो। श्रोता बंधु, हे माँ बहन बाबू भैया सब, इतने गो बात लक्षण मनहा सार लक्षण के कहल के, लक्षण कर जोड़ लेल शांत भै जा मनहा भैया, शांत भै जा। मनहा सार कल के पहले तू बोल हमरा गला में तू रस्सी किया लगली। लक्षण कल के तू बातें एहन बोललो ने जे तोरा गला में हमरा रस्सी लगबे पड़ले। तू जे कहलो जे काल तोरा आग में जले तो कर धुआं आए देखा देबो। हमरा बड़का भैया आग में जलते, हमरा बड़का भैया के बारे में जे तू एहन बात बोललो, झगड़ा हमरा दोनों भाई में न छे, विचार के झगड़ा छे, मत के झगड़ा छे। आ तू किया बीच में पड़ गेल हो। मनहा सार कल के भाई तोरा लिए चेला चिरा दिल कोई, कायल आग में जला के मार तो तू कहे छी भाई। लक्षण कल के सुना, भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गले, नष्ट भा गले। भैया दोसर के बात पर भ्रमित भा गले है, एहि कारण बुद्धि ज्ञान काम नहीं क्या रहले ये भैया के। भैया हमरा लिए चेला चिरा दल के आग में जलवे ले तैयार छे। हमर बुद्धि ज्ञान नहीं ने हरेले है, हमर बुद्धि ज्ञान नहीं ने नष्ट भेले है, हमर बुद्धि ज्ञान नहीं ने भ्रमित भेले है जे ओहि बड़ भाई पर हम हाथ उठा लिए, लाठी उठा लिए, तोरा से मरवा दिया। जे हो। सुना, आए ने भैया हमरा आग में जलवे ले तैयार छे। जै समय में हम हेबे my के गोदी में, तब बड़का भैया हेते 12-15 बरस के। किया 3 भाई से बड़का भैया बड़ रहे, हम 3 भाई से छोट रहे। तो एको दिन बड़का भैया my के गोद से अपना गोद में हमरा लेने हेते, दुलार मलार केने हेते, चुम्मा चाटी लेने हेते। एको दिन जब बड़का भैया अपना गोद में हमरा खेललकै, भैया के अधिकार हमरा पर भए गेलै। एक चाट मारि सकैए, दामस दए सकैए। हमर धर्म नहीं ने छियै जे ओहि बड़ भाई पर हाथ उठा लिए, लाठी उठा लिए, तोरा से मरवा दिया। सुना, जे भैया हमरा गोद में खेललकै, दुलार मलार कलकै, चुम्मा चाटी लेलकै, आ मनहाबै भैया के कोन। आहो कोना के हे हो मोनहा ओहि भैया के को कोना के मरबई बई हो मनहा भैया हे हो केकरा कहबै भैया महा पूरा हो ओ मनवा ओ मनहा भाई हो मना भाई नाम नाम भैया के जाए हो जाओ ए हो मना भाई को नाम भैया के मरबै पै हो हे हो मना भाई हे हो केकरा कहबै भैया माखा पुराना ओ नगर ध्यान देबै श्रोता भगवान जय हो कोना के ओहि भाई के हम मरबेबै आ भैया केकरा हम कहबै सुना आय बड़का भैया के डर से हम महापुरा से भागल जाइ छियै हाँ, हमरा भैया पर तू आंख उठा कर नहीं देखी हो। अगर हमरा भैया पर तू आंख उठा के देखबो तोरा अच्छा नहीं था। श्रोता सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब जय हो ओहि जगह से लक्षण मन में सोचे भाभी माँ कहलकै रहे जे हमरा नहीं हमर नैहर बिजुलिया चलि जइहो। भाभी माँ के नैहर जब बिजुलिया जेबै ने तऽ हमर 6 महीना साल भर गुजर नहीं जेतै। किया तो भैया के साली सर होय जे हमरा से मजाक करतै। ऐसा अच्छा हमर मामा जे आवे रहे तब मामा कहे रहे जे कारू लक्षण एहन भगना जा ननिहाल में बैस जा, आधा संपत्ति कारू लक्षण के नाम हम स्वेच्छा से लिख देबै। जय हो यह मौका छे भाई के डुमरी ननिहाल हम चलि जाइ छियै, नाना मामा के गाय भैंस चरेबै, वहीं रहबै आ एहि भाई के हाथ से हम नहीं मरबै। भागल भागल लछन डुमरी ननिहाल के जय हो जय हो जय हो बाट धैल लेलकै एक डेग उठाबैये, दोसर पग तेसर पग जे लक्षण उठायल के भागल जाय रहे, मनहा सार आवाज लगा दै छै, रे लक्षण, रे लक्षण, सुन एने सुन, हमरा त तू कह देले, तू घुर के या हमर बात सुन ले तब जइहे, तब जइहे। लक्षण खड़ा भए गेल, बोलो की कहै छो? कल के सुन, हमरा आए तू खुटा में बहन के भागल जा रही है, बेबस भए गेलियो हम। काल्हि जे हम देख लेबो तोरा आग में जले, धुआं आसमान जाए, सरहा घाट के तरफ काल्हि सवेरे से हम ही अबो, तोरा जे आग में जले देख लेबो, धुआं आसमान जाइत देख लेबो, हम एहि दुनिया में जिंदा रह के की करबै? की करबै? कारू बाबा तोहर सुरक्षा हमरा पर सौंप के गेलो रहे, हमर बात काट के तू भागल जाय छी, हमरा बान्हि देलही, बेबस कए देलही है। जो कारू बाबा के वचन हम राखबे न के लिए, वचन पूरा करबे न के लिए, तू आग में जल जेबही तो हमरा नरक में भी वास नहीं है। कारू बाबा के वचन मिथिया भए जीते, हम दुनिया में जिंदा रह के की करबै? तोरा जे काल्हि आग में जलैत देख लेबो, धुआं आसमान जाइत देख लेबो, जे खूटा में हमरा बहन के भागल जा रही है, ए रे लक्षण, आओ रे खूटे परसी, हे रे लरी लबारे खूटे पर सी, आरे सीरा पटे रे लक्षण बबुआ, हे रे मर जेबो महापूरा, हे रैना दुलरुआ रे मेरा जय बोला रही सज्जन मेरे, इतना गो बात लक्षण सुन लेलकै, मनहा सार कहि देलकै। ओहि जगह से लक्षण डुमरी ननिहाल के बाट धए लै छै। भागल भागल लक्षण मररिया खापैत पहुँचै छै। सजन महापुरा से 2.5 किलोमीटर पश्चिम रहे मररिया खापैत। मररिया खापैत में लक्षण जब पहुँचै छै, सजन मररिया खापैत में जब लक्षण पहुँचै छै, अन्हार भए जाइ छै, सूर्यास्त भए गेलै। लक्षण मन में सोचे जे अन्हरिया राति छियै, आ बच्चा छी हम, डुमरी ननिहाल तभी बहुत दूर छै, भगवान हम कोना के जा सकबै, एते दूर नहीं जेबै हम। ओ परमात्मा, ननिहाल जे भाग के जाय छियै, ननिहालो में हमरा भाई के मुंह पर कोई बोले वाला नहीं छै। अगर भैया के आग में जलबै के मन हेतै, डुमरी ननिहाल से भी हमरा बोलबा लेतै आ आग में जला के हमरा मारि देतै। ननिहाल जे हम जाय छियै तऽ ननिहाल में लोग सामने वाला के छोड़ के आ पछले के गारि दै छै। ओ भगवान, जेकरा हमर दीदी गारि देमे हेतै आ ननिहाल में उ दादी के भी गारि देतै तऽ सहै लए पड़तै। कथी ले वंश खानदान के गारि सुनबै लए डुमरी ननिहाल हम जाय? जे कारू भैया जिंदा में हमरा कहलकै रहे जे मरलो में पूजा करभी तो भाई बहन के रहबो, वह कारू भैया के पूजा करे के कारण ने आए दर दर के ठोकर खा रही है। वह कारू भैया के पूजा करे के कारण ने आए 7 गा चंदन के चेला चिरा के हमरा लिए ढेर। ओ भगवान, वह बेईमानमा भाई के नाम जय पजय पखे आय मररिया खापेट होर के रेह में मुर्घुसिया दे देबै, अंजल तिया के प्राण छोड़ देबै, सहोदर भाई के कलंक लगा देबै। अब हम भाई के कहीं नहीं जा। ध्यान देबै श्रोता बंधु। सज्जन बरे ध्यान देबै। संत शिरोमणि श्रोता बंधु, और के रे हमें लछान मुरघुसिया दे के can रहलैये। भगवान कारू बाबा के सुमरा न लछन कै रहलैये। यो श्रोता समाज बाबा यो सज्जन श्रोता बाबू हर के रेह में जे लछन मुरघुसिया देने रहे जार बेजार खाने। सज्जन वृंद लछन के शाम से कानैत कानैत सवेरे 6 बज जाय छै। भरि राति लछन वही हर के रेह में मुरघुसिया देने काने। आ कारू बाबा के सुमरन लछन क्या रहले जे हो कारू भैया जिंदा रहो, गोद में बैसा के माखन मिश्री खुआ मलाई खिलावे रहो, मर गेल हो हमारा लिए काल भै गेल हो, आए तोरे कारण हम फांसी के फंदा पर चढ़ल छी। ओहि समय में संत बाबा कारू बाबा बैद्यनाथ धाम भूत बंगला में धुनी रमेने रहे, आसन जमेने रहे। संत बाबा कारू के सहोदर भाई लछन जी काने रहे, आ कारू बाबा जी धुनी रमेने रहे। श्री लछन के कानब से बाबा ओघरदानी नक्चेश्वर नाथ जे नक्चेश्वर नाथ के कारू बाबा अनन्य भक्त रहे, जे नक्चेश्वर धाम में ही संत बाबा कारू तप के रहे, बाबा नक्चेश्वर नाथ के खोज के रहे, नक्चेश्वर नाथ कारू बाबा के वरदान दिल के रहे। नक्चेश्वर नाथ के कारू बाबा के तपोभूमि भी कहल जाय छै। आए बाबा नक्चेश्वर नाथ के कारू बाबा के सहोदर भाई लछन के कानब सुन के दया लग गए। आए बाबा नक्चेश्वर नाथ संत बाबा कारू के अंतर ध्यान में जाके कहे, कारू धीरे तोहर जीवन छा, हे हो जय कारू कारण जे लछन भाई धन भी त्याग दिलकै, अनजान त्याग दिलकै मररिया खा पैट में, प्राण के त्याग रहले ये छोड़ रहले ये। ऊ कारू निश्चिंत भए के धुनी रमैने छो, आसन जमैने छो, जी हो दीर्घ तोहर जीवन छ, तनियो को तोरा दया माया नहीं छ। बाबा ओ घरदानी नक्चेश्वर नाथ के शब्द सुन के संत बाबा कारू अंतर ध्यान में देखे जे सही में हमर सहोदर भाई लछन प्राण के त्याग रहले ये। संत बाबा कारू धुनी जे ने मरे रहे ओकरा भंग करे छै, आ जेना ढेन गाय बछरू के कारण बहियार से हुकरल द्वार पर आबै छै, ओहि समान संत बाबा कारू बाबा बैद्यनाथ धाम भूत बंगला से। ध्यान देबै श्रोता सज्जन मृद माँ बहन बाबू भैया सब। आ वायु के वेग से आ आबै छै हो कारू बाबा, आ आबै छै आ मररिया नहीं हो खा आ घरिये छान में हे हो पहुँच जाई छै लक्षण के ना जाहो।